बढ़िया से पिजा दै छियै हाँसू के, कियाकि तऽ आइ के खस्सी के माउस जे लतै कहूँ आ कहीं जे नहीं रहतै धार बनल तऽ ओहिमे कटेबे न करतै। कि दीदी के दीदी आइ रक्षाबंधन है, हमर भाई एबे टा करतै आइ, लेकिन जा खस्सी के माउस लागी तऽ पठेबे न करियै। आइ 1 घंटे से घरे में ये नहीं सुनै छियै ये। ए, कथी है? आ ई हीरो बन कऽ कतऽ चललियै के? काम नहीं दोसर हमर के। आइ कोन काम यऽ? आइ पता नहीं है रक्षाबंधन है से। हाँ तो कथी रक्षाबंधन है तो कथी करी? हैं, रक्षाबंधन है तो कुछो ना करू। बहन हेबे नहीं करे हमर, खाली हाथ रहते, हमरा कोन टेंशन है। तो हिनका बहिन नहीं है, लेकिन हम केकरो बहिन छियै। तऽ हमर भैया आती है। सुनू ने, कहलियै बाजार जाउ आ बेसी नहि लेब, अपना सब तीने कोइ तऽ छी, 4 किलो खस्सीके मांस ले लेब आ 3 कोइमे भऽ जेतै, ठीक ना? अच्छा 4 किलो मासु 3 कोइमे खाए? हाँ, रक्षाबंधन है ना, आब 2-4 आदमी कोइ चलि अतै तऽ अड़ोसे पड़ोसे के खिया देबै। एना करू ना। हाँ। आ नहि आयत हाँ। तऽ मम्मी ला पप्पा ला ओहो बान्हि देब, भाई तऽ आइए रहल है। हेतै। बुझलियै? हेतै टिफिन। ठीक। सुनू ना, आ 4 किलो खस्सी के मांस लऽ लेब आ 2 किलो मुर्गो लऽ लेब, है ना? आ 2-4 किलो, ज्यादा नहीं, 2-4 किलो मछली ले लेब। आ सुनू ना, पनीर सेहो लऽ लेब, हमरा भाई के पनीर बड़ा पसंद है। आ सुनू ना, आ पनीर तऽ पनीर, आ कहलियै फल फूल सेहो लेबऽ पड़तै ना। राखी जब हमर भाई रहतै बनबऽ लागिन तऽ फल फूल नहि खिएबै, तऽ ताहि दुआरे अनार सेब अंगूर जते मिलत फल फूल सब लऽ लेब। आ सुनू ने, एकटा आरो चीज। हम बुझि गेलियै अहाँके एगो चीज, रसबड़ी। हाँ गे दीदी, गे दीदी। ए, हम जनै छी ना। गे लोग सब हमरा कहैत रहे है तोहर घरवाला तोरा मानबे न करू, हमर घरवाला तऽ हमरा बड मानी। ये जाओ जल्दी से लऽ के आउ, हेतै ना? हमर भाई अहाँके सार लागत ना, तो हमर जते कर्तव्य फर्ज बने ते तहूँ के तऽ बने। हाँ। है ना? तो जाओ आ जल्दी जल्दी जते जते चीज के भूल जाब, लिस्ट ला बना लिए, लिख लिए। सब नोट भऽ गेल। विशेष में अपने के जे भाई आवे है, हाँ। ओकरा जे लागी जे रसगुल्ला जे कहलिए, हाँ। वो आरो वेराइटी वाला रसगुल्ला हेतै है। आरो कुछो ना। चलू। जाओ। ये दीदी, ये दीदी, लोग सब कहैत रहै छै हमर घरवला बड़ बढ़िआँ है, तऽ बाते न बुझैत रहै। कते बढ़िआँ से जते चीज कहली लाबेला तऽ कहलखिन हँ लाबि देबो। जाइ छियै ताबे हाँसू पूजा पिजा लै छियै आ जते भी भाड़ा बर्तन है सबके चमका लै छियै, कियाकि हमर भाई अबै ना। पिजा गेलै, आब जाइ छी फटाफट मसाला सब पीस लिअ, कियाकि बाजार से तुरन्ते चलि एतै, नजदीकेमे तऽ है बाजार। आब तो यही खातिर रसगुल्ला हल्ला नहीं करे के ले देख के नहीं चली था। तू नहीं देख के चले छा। था खराब कोई नहीं हवा, कौन जतरा पे निकले लली, कत निकले लली, जो जो। कथी भेलो हो? खेत पे गेल। अब तू भन भना रहल छा त कथी कहियो? अरे लोग भन बनतै कुछो करतै त तोरा ओइमे कथी लगै छै कत? हमरा में कथी चोट लागल त नहीं कहियो? चोट लागल हमरा नहीं लागल। तोरा चोट लागल देख के चले नहीं अबे? ए तू देख के चल ले। हा हम देख के नहीं चलिए। माथा खराब नहीं कर बुआ। हमें माथा खराब नहीं करो। रे भाई, ओनाहिते माथा खराब है हमरा, तू आरो माथा नहीं खोना। आदमी के कौन टेंशन है से? माथा खराब है तोरा, कथी से माथा खराब हो गेल? बियाह भेलो हैं? करऽ वाला छी। करऽ वाला छै? पाइ ताइ कमा के रखने छै हैं तो बियाह करिहे। नहीं कोलू के जी का पेरेबे, जते हीरो बनल छै ना, मोछ रखने छै, सब छिला जेबे। भेलो कथी से कहू ने। घेरे भोगि रहल छी हम। की भोगि रहल छ? केकरा कहू, कतऽ कहू हम, केकरा कहबै? हमरा कह। तू के छै? सनका नहीं हमरा, कहि दै छियौ। ओना तो हम टेंशन के आदमी छियै। जो तू तू जो जो, हम अपन काम करै छी। की भेल? ये दीदी के दीदी, हमर भाई चलि अलै। गोर लगै छी दीदी। आ खुश रह। आ भैया नहि एलौ? भैया कनी काम पड़ि गेलो बुझली, तऽ हमरे कहलकै जाय लागे तऽ हम चलि एलहुँ। देखी ने माय तोरा कथी पठा देलको। अच्छा छोड़, बाद में देखबै, पहिने याद जो कल पर गोड़ हाथ धो ले, बुझली ना? हाँ। अबै तऽ तोर जीजा बाजार गेलु, पता हो? आइ न हम तो सोचली भैया आयती ना। खैर कोनो बात ना, भैयो ला लेके जइही। तोर जीजा आयती ना, कथी कथी लगतो, माछ मांस मिठाई, मतलब तू सोचने ना अभी ओते वैरायटी लऽ कऽ अभी तोर जीजा बाजार गेलु। हम छी दुलरवा सार छी ना। हाँ। छोटका दुलरवे होइ छै ओहे ना, तऽ। तोय के लेके आ सुन सुन, ना। हाँ। तू सुन ना पहिले। हाँ, आ बोल। जीजा कही कथी हमरा जाय टाइम में के पैसा देतै आ जींस पैंट सब कीन देतै। गे दीदी, गे दीदी, तू कहबी? आइ गे, एते कमाई छै, ओतनो ने कीन देतै हमरा से कहत। कीन दे तू की कहली? तऽ कहियै बुझली। के फोन केलकै? ई हमर दोस्त फोन करै छी की। अच्छा ठीक है। हम जी जो। तोरा धोकै हो। हाँ जो। ठीक, अबै छी। मुदा ई मुरी मोचरा बड़ी काल भऽ गेलै गेला, कखन एतै से नहि जानि। बुझाइया अगला साल से केलकै तेना ही नहि करे, कियाकि 4-5 घंटा भऽ गेलै गेला ई बदर खसुआ के। अगला साल तऽ दारू पी कऽ एकदम अपने राइट टंच भऽ के आयल आ हाथ में रह के कथी खेसारी के दालि लऽ के आयल आ अल्लू। मुदा एहि साल एहि साल कनि नहि लऽ कऽ आबो ने हमर फरमाइशके चीज। एक तऽ हमर भाय 2 साल बाद एलै, आ एखनो जे ओकरा स्वागतमे जे कोनो कमी जे छोड़लकै ने, एकरा हम देखी ने की करै छी। लेकिन नहि करऽके चाही, किएकि तऽ आइ बड़ी बढ़िआँ मूडमे गेलियै। जे जे चीज सब कहै छलै, कहलकै सब चीज आनि देबी। मुदा पता नहि बजर खसुआके कोनो ठिकाना नहि, कहीं नहि लेलकै तब। लेकिन एना नहि करऽके चाही, कैलाकि तऽ बड़ा नीक मनमे गेलैए। जे जे सामानके छलियै लाबि दियै ने, तऽ हँमे हँ मिलबै छलियै। हमरा बुझाइए पक्का लऽ कऽ अतै। अच्छा या बैठ। बाली कते थाल छलै रास्ता, बुझली छी? हाँ। बाली आ एक एक तऽ गरम। अच्छा, दिमाग बैठ। दिमाग खराब हो गेलो। कहलियै रे भाई, हाँ, कह ना। माँ केना हौ? ये बहुत नीक हो, लेकिन आ जे बाबूजी? लेकिन जे कही, बाबूजी बाबूजी को ठीके हौ, लेकिन माय तोरा बड याद करै छलौ। हमहूँ बड़ याद करै छी रे। लेकिन ना सुन ना, हम माई से भेंट करऽ जेबै, बुझली ना? हाँ। रक्षाबंधन भऽ जेतौ ने, तऽ 1-2 दिन बाद अयबो की भाई? की बीच बीच में अयबी तऽ रहबी तऽ की होतै कि माइयो के दिल लागल रहतै कि तू एते ने रहै छी। कनि घरमे कनि काम रहै ना, तऽ ताहि दुआरे नहि जाइ छी माई से भेटला। लेकिन एहि बेर ना पक्का जेबो भेटला। आगे दीदी। हाँ। जीजा तोरा मानी? ठीक है, ठीक मानी हूँ। कोन हिसाब से बोलै छै ठीक ठीक मानी? केकरो ठीक ठीक के मतलब कहीं के भेलै? अरे बजर खसुआ दारू पी के बड्ड मारैत रहू हमरा। हफ्ता में 2 दिन हमरा पिटाइ लगू। हफ्ता में 2 दिन पिटाइ खा लै छी? हाँ, लेकिन सुन ना, फेर पिटियो ना हमरा तऽ फेर हमरा सब चीज कीन के आनि देहू, मना लेहू फेर। वही सब कहै छी, मतलब जे हाँ। अपने घर में है ना, ठीके हो ना। हाँ हाँ, ठीक हो। अब हे रे, सुन ना, कहली वा उ भौजी के केना हो? भौजी तो बहुत निमन हो। अरे भाई। हाँ। भौजी तऽ माई के झगड़ा नहीं करियो। मैं करी छौ, बड़ मानी छै। अभी भौजी के पेट में बउओ है। गे माय, गे माय। हाँ। गे दीदी, गे दीदी, अरे तऽ हमरा कहाँ कहलको बड़का भैया रे? तऽ बड़का भैया तोरा केना कहतौ? तऽ भरि दिन बाहरे रहै छै। हाँ, से तऽ बात है। आ तू फोन करबे करै छी महीना में एक बाजी, जेना कि आब तोर कोई हेबे नहि करू नहिरा में। लेकिन रे भाई, लेकिन तो जीजा के गेला 4-5 घंटा भेल जाई। जे अबिते होतू तऽ। नहीं रे। हाँ? बुझाइए तना दारू पी के फेर ही कतौ होती के सुति पड़ि रहल। हमरा तो कुछो नहीं फुराया। आयो के दिन में कहता एहन व्यवहार, हमरा बुझाइए बेसी सामान के ऑर्डर दे देने छी ना। बेसी कहि देने छी से? हाँ हाँ। कथी कथी मंगा रहल छी एकला जेते? 4 किलो खस्सी के मांस। 4 किलो केकरा लागे? तोरे सब ला की। हम 4 किलो खबै? अच्छा, टोला पड़ोसा में चिलती ने, ओकरो सबके दे देबै। आ 2 किलो मुर्गा के मांस, 4 किलो मछली, 4-5 किलो रसगुल्ला, 4-5 किलो के फल फूल सेहो। अथी जाने कहलियै। कथी? जींस पैंट सब दिया। के दीदी, के दीदी, तोरा पैसे दिया देबू तऽ अपने मन से कीन ले की भाई? तैयो होते क्या बेसी मंगा दी है। हेतै। हमारा पिकनिको जाए के दोस्त के साथ है। अच्छा, हेतै। और तो मंगा लेकिन दिए। रे भाई, हाँ। तो अपना जीजा के फोन करते रे। फोन मेरे करियो। मतलब अभी तक नहीं होले। हाँ। हेलो। हेलो। कहाँ से जीजा? ये। तोर सार बोली छियो। ये सर, हम लोग पेटे सर है। वो कौन नंबर के सर छो? ओ तोर छोटका दुलरुआ। दुलरुआ रे पेटुआ छै। ए पेट निकलले न, कहै छै पेटुआ छै। रे छोटका में पेटुए रहले। चले लगा रे। हाँ आयल छै, आबा ने जल्दी घरे। आबै छी हैं। आ जल्दी आबा की न हम चलि जेबो। चलि जेबै? आ खास करके तोरे भेट लाइबे के लियो। चलि जेबै तऽ दीदियो के लऽ के चलि जेबै ने। एना एकला बजै छ। कथी कहलको भाइ रे? कहै छै चलि जेबो। अभी छै, अभी छै कि ना? हाँ अबै छी, अबै छी। अल्लाह रखा। कथी कहलको? कुछो न कहलको, कहलको अभी छी। हां बहुते सामान है ना, ताहि दुआरे लेट लागि गेलै। तेरो बतियाइ छलु। हां हां हम कहली जे हम चलि जेबो जल्दी नहि आबा तऽ कहीं तो अपन दीदियो के लेके चलि जइहा। ए रे भाइ रे, हां सुन ना तू, हां ताबे जो रेस्ट कर, तबे हम घर के काम उम करी। ठीक है, आराम करी छु। जो अल्लाह ठीक है। बहुते लेट हो गेलै, जाइ छी तबे मसाला छी पीसने ना से सब ओरिया लै छी, चूल्हा चौका सबके सब सामान ओरिया लै छी, तब एबे टा खते। के दीदी, के दीदी चलि एलियै। ए कहाँ सामान सब? बहुते सामान है ना, रिक्शा वाला के लेबै, देखै छी की पेटू कहाँ है? आँय? पेटुआ कहाँ है? ये पेटुआ के लकै छी हमर भाई के। सुनू ना, रेस्ट करे है। कहाँ बा सामान सब? सामान? हाँ सामान हड्डी वाला मांस लेने छी कि गुदा वाला? पी के आयल छी? नहीं, के पीते? पिनाइ तिनाइ। एना एता, एना एता, मुँह देखू। ये छिया के छिया ये केहन छियै ये? ये रक्षाबंधन दिन के पी के आते। सुन ना, सामान सब कहाँ? खा चलू, खुशी के दिन है, कनी पी लेली तऽ। सामान सब कहाँ है? कौन सामान? 4 किलो खसी के मांस, 2 किलो मछली है ना। आई कहने रहे 4 किलो मछली से अथी खसी के मांस 4 किलो, 4 किलो मछली आ 2 किलो मुर्गा के मांस आ 2-4 किलो कहने छलै रसगुल्ला, तकर बाद फल फूल। कहाँ है? या ये एतबे टा झोला में ओते सामान केना अटतै ये? नाम सुनने छियै? रे मोरी मचरा कतु सुआबीन कहा नाम सुन लियौ ना। खसुआ फेरू दुआली हमरा भाई के सुआबीन खियावेला। अगला साल रक्षाबंधन में आयल चले तऽ खेसारी के दालि आलू लके आयल चले। रे एकर विशेषता बुझ जाउ न पहिले, तऽ विशेषता तऽ बुझबे नहि करी। अपना भाई के सुआबीन। रे एकरा सोयाबीन कहते तऽ कथी कहतै? रे एकरा जेब में भिरा दियो, मांस में भिरा दियो, खसी के मांस बन जाए। मांस रहते तब ना। देख लो ये खाओ सोयाबीन। आ ई एतऽ कलके नौटंकी है। जाइ छी हम जनकपुर अपना भाई जोरे, हम बाजार खसबा मुरी मचरा केहन भऽ गेलै। हम एक हमर भाई 2 साल पायल गा, ताहिमे एकरा कहली मांस लऽ के आबेला तऽ आयल कऽ के सोयाबीन लऽ के। रसबरियो बनती है के सोयाबीन के रसबरी एक नंबर, एक नंबर। केना है? दूध ओइट लेबै, हाँ। सब गुलगुला जी का फेंक देबै, बॉल दिखा देखिए फटफड़ा के बनते ना तो रसबरी। गे my, गे my, soybean के रसबरी? सोयाबीन के आ सोयाबीन के मुर्गा के मांस एक नंबर, एक नंबर। केना? बॉइल कर दियो कनिका। हां नोच दियो कनि। हां मसाला उसाला पिसने हेबे। हां सब मसाला धऽ दियो। गे दीदी, गे दीदी, गे तऽ हमरा पहिने के लानी कहलिए आरो ये तो चलू मांस बना लेबै, मछली केना बनेबै? मछलियों के है केना? रे मछली के तो अभी हाले में हम देखलिए यूट्यूब में। हाँ सोयाबीन मछली के साथ बनाइए। केना मछली रहते तब ना ओकरा साथ बनाइए? मछली समझ के बनाइए। सरसों पीसे हो? हाँ सरसों पीसा लिए। बुझी सरसों पीस लिया तो सरसों के साथ सोयाबीन माछ फ्राई आ रस दऽ दे, रस फ्राई। गे दीदी, गे दीदी, हम तऽ बेकार अहाँके कहै छली डूबा खर्चा करे ला नहीं है। आ रसबरी जी का दिक्कत लगे कि नहीं छै भाई? खुल जाए भैया, खुल जाए। आप कही कते स्वागत चाही भाई के। तो सुनू ना, ई जते भी वेराइटी हमरा अहाँ सिखैली है अहीं बना कऽ आ खुआ दियौ। आ यहाँ जे बनेबी हम सीख लेबै तऽ अपना भाई के खिया देबै की हेतै ना? जाउ। जे जाल फसैले ओहिमे हम फँसि गेली। हम कथी करिए सोयाबीन? आइए बैठले छियै, हमर भाई के भूख लागल नहीं बुझै छी। बनाउ ने सोयाबीन के मांस बनाउ, सोयाबीन के मछली बनाउ, सोयाबीन के रसगुल्ला बनाउ, सोयाबीन के फल फूल बनाउ। जाउ बनाउ, जाउ ने। हाँ जाइ छी। कथी सोयाबीन? हाँ सोयाबीन। मसाला पीसने छियै? हाँ पीस लेने छियै। चीनी के पाक? हाँ बनि गेल। बना लू ने, यूट्यूब में देख लू। हमरा यूट्यूब नहीं आबैया चलबऽ। कथी देखै छियै? सोयाबीन। हाँ सोयाबीन। तऽ जाउ ने सोयाबीन के मांस बनाउ ने, मछली बनाउ ने, रसगुल्ला बनाउ ने सोयाबीन के। देखै छियै हमरो भाई नया वेराइटी खा कऽ बड़ा खुश रहतै। जाउ वैज्ञानिक दिमाग लगाउ, जाउ ने। हमरा ई कथी लए दै छियै? सोयाबीन। हाँ सोयाबीन। जाउ ने बनाउ ने। बनाउ ने। तऽ हम केना बनबै छी? राखू की हम बनाउ? हाँ देखै छी केना बनबै। चल ओहि जनकपुर वाली बेवकूफ है, लेकिन एकरा पते नहीं है जे से नहीं निकले छाली वैसे जनकपुर वाली घिया निकाल। अब तोरा पता चलतौ। जाओ के ना चूल्हा जरे है। बनबै छी। अहाँ मसाला तऽ ओरिया कऽ राखू। ओरिया गेल है। ओरियाउ ने। ओरिया गेल है। अबै छी हम। सार मुँह कान देखै छी तऽ निकाल कतऽ बैठल जनकपुर करू सोयाबीन। हम लोहा के तो माछ खा लेली, दारू पी लेली, खसियो के माछ हमें खेलिए। ये नहीं सुनै छियै ये? रे बाजार खसुआ बाहर तऽ पीबे कैले आ ई घर में भी दारू के बोती बोतल लगा मेरा टुनकी वाला मुड़ी मोतरा बाजार खसुआ। आब हम बुझलियो, मांस करने चलिए तऽ मांस नहीं लेलकै, मछली नहीं लेलकै, रसगुल्ला नहीं लेलकै, बाजार खसुआ तऽ सबके दारू पी लेलकै। ले ई तू पकड़ दारू, हम चललियो हम जनकपुर। रे भाई। नहीं है। रे भाई नहीं सुनै छी? सुन ना, कोनो हम उपाय लगबै छी है। कथी भेलौ? हम नहीं रहबो। कथी भेलौ? बौआ छै। देखी, ई पेटो। नहीं लागो, नहीं लागो, नहीं लागो। पेटू पेटू। देखी देखी कोन रहू तो मुंह मकरे के दारू पी के आलिया, दारू लइयो आले। तू आइयो के दिन आ दारू सुन पी ना। के घर में एकरा चलिए कोने लावे लागी जे मांस मछली त मांस मछली नहीं लागे जुआ भी लेलके या। दांत में पीड़ा हुए रे बाबू, तो कहलिए हमरा जे दांत में पीड़ा हुए है हमर बहुत बहुत ते लागी हम सोयाबीन तोरा बन पूरा देह में पीड़ा हो तो चल भेरे चल जनकपुर हमने। बोले तू समझा न दे। लेकिन जीजा तोरा से हमर उम्मीद न छलो। आम नहीं पी बोले। की कुछ रे ओकरा से उम्मीद नहीं छै, चल ना तू। तू तुर पी ले बोले बोले है। जाइ छियो। नहीं। हम नहीं रहबो न न दीदी न तो मैं रहबो। है सोयाबीन नहीं खेबे ले, हम दोसर चीज लके कथी खेबे से कह। तू कथी खेबा से कहा न? कुछो नहीं खाती, चलो। हम तो- चल भाई चल। सुनू ना, लबै छियै ई सिकरी धऽ दै छियै। हां। आ जे जे कहलकै से सब लबै छियै। अरे बजा खसुआ ई सिगरी त हमरे माय जने उसे हो लाई। हाँ वह निशानी जाइ छी बेच दिए। केला बेचबा न बेचा? तोरा जे स्वागत करे के है। अच्छा दारू जे पी लेलकै से सब पैसा के चलो ना। निमन लगलो दारू पिए में। हाँ सुन ना, एकर बकवास चल दुनू भाई बहन। चल चल। हम कहियो कहियो भी जनकपुर जब जनकपुर राम चल रहे रे। आप तोरा राखी। नहीं, नहीं। हे, लोग हंसते नहीं, नहीं। चल लोग दीदी, हंसते। हम तोरा ओहे ने बांध दिए। नहीं, हम नहीं, हम आप तोरा लगो हम कहियो ना। चल चल भाई चल। वाह, हाँ। सब घर के हम चल गए जनकपुर वाले, हमरो ला चला जनकपुर वाले। फटक आ गेलै तू। तू बेरी बेरी हमरे से केना केकराइ छा? आज मार देबो तोरा। आदमी लोग कते भेलै आज तोरा जगुता तगुता टकराएबो। कथी भेलो? कथी भेलो? चलि गेलै जनकपुर वाले, हमरा चलि जनकपुर वाली चलि गेलो? कथी भेलो? कते दिन भेलै जो एबै कि नहि? कहै छौ जनकपुर वाली चलि गेलै तऽ कथी जनकपुर वाली। जाबे कि नहि तो? हम तऽ जेबे करब। कथी भेलो? तोर बाप के मूरी भेल, तोर बाप के मूरी भेल जनकपुर वाले।